टा बैगन खिया देलकै। छौड़ा रहैत मतलब जे छै हमरा जगल पड़ै छै। आइ दिनसँ हमरा जोड़वा पकड़ऽ पड़तै। भने निका एहन बेटा सब जे भए जाइ दू चारि गो बुझै दीर जाबर सब बिका जेतै। भने निका सार चलि गेलै, भने निका तऽ पैसो तऽ पठेतै। आब हम रहलै तऽ हमरा जे छै ओगरऽ पड़तै खेती बाड़ी। बढ़िआँसँ चोरबाके पकड़ेबै मारबै। जमे बैगन जे छै चोरा आइ गाछ पर चढ़ल रहबै जमे एहिमे की तऽ सुतबै नहि। आइ गाछ पर चढ़बै आ देखबै चोरबा आरके। एहिमे की तऽ सारके डाँड़ तोड़ि देबै चोरबा आरके। एहिमे की तऽ सुतबै नहि। डाँड़ तोड़ि देबै चोरबा सबके। बड्ड मारि लगतै चोरबा सबके डाँड़ तोड़ि देबै। चुपै चाप रहबै। दोस्त यौ, हाँ यौ, सुनै छलियै कि जे चोर आबै छै बैगन चोरै लए अहाँके, ताहि दुआरे हमरो के दू गो बापूती एलियै मदद करै लए यौ एते राति के। मदद करै लए एते राति के? हाँ यौ। आर थोड़ी हम तऽ चोरबे के ताकै छियै अखनो। आब केना करबै तऽ हम तऽ सुनलियै तऽ दौड़ले एलियै एते राति के यौ। किया आब अहूँ चलि एलियै यौ? समस्या देख के एलियै यहाँ ले यौ। आर तोरी के हम तऽ ये चोरबे के भांजा गाछे पर चढ़ल। एहि चोरबा कहलियै एतै तऽ सार ओकरा डाँड़ सरका देबै। एहि दुआरे हम कहलियै दोस्त चोरबा छी अहाँ खातिर, ताहि दुआरे अहाँके दल देलियै यऽ। अहाँ देखलहुँ अहाँके केना यऽ दोषी और के समाचार? एकदम ठीके छै, जाइ जाइ छै। यहाँके दोषी तऽ हमरो दोषी नहि ने यौ। भाइ तोरी के एना बात करै छियै यौ, एहने करै छै। लिअ तऽ केना होइ छै बातचीत, ठीक रहै छै कि नहि? हँ बातचीत एकदम ठीके ठीक छै। आइ जाला के मौसम छै ने, बुझलियै? हँ। आइ काल्हि ताहि दुआरे कनि गाछ तोड़ै छै चोर दुआरे। चोर चलि आबै छै कखन तो कहलियै चोर एतै तऽ ओकरा डाँड़ सरकेने बिना छोड़बै नहि। तऽ केना करबै तऽ तहिना अहाँके घरवाली तहिना हमरो घरवाली ने। हाँ हाँ। अहाँके घरवाली तऽ हमरे घरवाली ने यौ। आरो तोरी के एना बात करै छियौ, अहाँके घरवाली हमरे घरवाली, ई कोनो बात भेलै? तऽ केना तऽ होइ छै यौ? बस में महीना बात छै, अहाँके घरवाली हमरो घरवाली। नहि भेलै ई गप यौ? नहि भेलै। केना के नहि? लोक बुझत तऽ की कहत? दोस्त हमर मम्मी के यहाँ मम्मी कहै छियै, अहाँके मम्मी के हम मम्मी नहि कहबै? कहबै ने। नहि कहबै? कहबै ने। कहबै? हाँ। ए लिअ। हाँ कहियौ की? हमर नाम लुटना। हाँ। अहूँके नाम लुटना। लुटना भेलै ने यौ? भेलै ने यौ। एकदम सदर। एकदम सदर। आ हमर बाबू के हैत यहाँके? बाबू हेतै। आ यहाँके बाबू के हैत? हमरा बाबू हैत। तऽ मौगी किएक नहि हेतै यौ? मौगी? हाँ। मतलब दोस्ती नहि देखै छियै यौ? हाँ यौ। आरो तोरी के कोजरी जड़ि से भजिया होइ छै। लेकिन तऽ केना करबै, नहि भजियाबे पड़ै छै? हाँ हाँ भजियाबो नहि कोनो बात छै। हाँ कहै छलियै कि अहाँ कथी कनि कनि कहू तऽ फटा कऽ, मतलब फुटा कऽ कहियौ। हाँ तऽ अहाँके बाबू। हाँ। हम यहाँके बाबू की कहबै? की कहबै? बाबू कहबै। हाँ। आ मैया की कहबै? मैया कहबै। अच्छा। अहाँ मैया के, अहाँके मैया हमर मैया। हाँ। हमर मैया अहाँके मैया। हाँ तऽ गो तू हमरा बाबू तऽ इहो बाबू भए जेतै गो। हाँ एकदम बिल्कुल। की तऽ एक तऽ हमरा ओ भैया रहो गो, से कतऽ गेलो गो? ओ विदेश चलि गेलो, विदेश। हाँ गो, ओतबे दबल में विदेश केना के पठा देली? पठा देली। जते बैगन आर छलै ने हाँ सार एको टवा ने देखभाल करै छलै। हाँ गो, तऽ पैसा तैसा पठाइ छु कि नहि गो? नहि पठेलकै ओहि दिना से चौबनी ना। हम अपने बैगन जे छै उपजा उपजा ओकरे लै छै हटिया आ ओकरे आनै छियै तऽ ओकरे पैसा होइ छै तऽ ओकरे छै जा से आनलू, वही सब कहै छै सब कुछ कर। कन्हे मन्हे तऽ मनो पठा दै छी ने गो? कथो नहि एखनो पठेबै, सबटा चोरबा आर बैगन चल लागल छै, देखै छी ने। तब तऽ तू हमरे बाप नहि भए गेलै गो। ई 5 टका मांगे नहि दै छै, खाली एक तरे हमर दर ई कर उ कर। हगो तहूँ बनन कथी कर छी गो? करऽ पड़ै छै, धिये पुता केना करै छै तेना करऽ पड़तौ ने। आँय नहि गो, ओनंग नहि कर। कने हमर बाबू छै ने केहन, 5 टका मांगे छियै तऽ रे अतबे देबल छी पैसा लए की करबही रे? रार बनऽ पड़तौ अखनो। एहि दुआरे धिया पुता सब बेसी खाय लए मांगैत रहै छै। की करै छै बाड़ीमे जे छै ओगरे लए नहि चाहै छै, ओकरा दै छै पैसा 50 टका, तऽ आब ले ने बाड़ियो देखनाइ छोड़ि देलक चलि गेल दोकान। आ हमर बाप खाली की कहतो बौआ रे 5 टका देत कहतो 2 किलो कोबी लए के आ 2 किलो आ गो खाली कहतो सामान कीन गो एको टका नहि दै छै गो। नहिए दै छौ भने नहीं का, तू पैसा राखबी न तऽ ठीक रहतो आ समय जे दए देबी लए कऽ चलि जेतौ एको टा न रह देतौ। एकटा बात कहतो देखी तऽ हमर सब कपड़ा केहन छै एगो कपड़ो नहि कीन दै छै एगो। भने नहीं का नहि कीन दै छौ अखन ओहिना करने रह तऽ लोक कहतै ई बड़ी धनिक के बेटा छै देखै छी ने आरब बराब एहि जगह बेसी टाका पैसा राखने छै सबटा लए कऽ चलि जेतौ एको गो न रह देतौ। नहि गो ले तऽ आब बज न रे किया ना बजे जाइ छी तोरो के रे तखनो से ले आब तोरो के नमहर में छी आब की कहबो गो हमरा तखनो से बात बजै छै। तऽ लिअ दोस्त। हाँ दोस्त तऽ केना अहाँ घरवाली हमर घरवाली नहि भेलै? अहाँ लेकिन बड़ी जड़ से बात पकड़ै छी बुझलियै, बड़ी बुटिया बुटिया पूछै छी। अच्छा नहि कोनो बात, हमर घरवाली अहीं के, अहाँ घरवाली हमरे घरवाली। अच्छा ठीक छै तब बुझलियै दोस्त, जाड़ामे छै तऽ बात नहि करू बुझलियै। चलू लिए लिए चलू चलू राति भए जाइ छै, चलू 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 कहबै दोसिन के की चाय बना देले जा ठार के मौसम छै चलू ओने गप सप करबै। हाँ चलू बिहान मतलब गप करबै बुझलियै, जे हेतै से बिहान करबै, अखनो चाय बनेबै कबू। चलू चलू जे हेतै से बिहान बात करबै बुझलियै, जा ठार के मौसम छै।